हमर दोस्त सब की कहै छलै हाँ। कि सुहाग रात के दिन में अपन कनिया के पहले मुंह देखे के ओकर बाद फिर ओकर दूध पियल जाए। अच्छा से बात। हाँ। अहाँ आइ सोहाग रातिमे दूध पीबै? हाँ हाँ। ठीक छै, हम इच्छा भरि पूरा मन भरि से हम दूध पिया दै छी। अहाँ पहिले से आबि कऽ बैठल छियै? अरे ललिया आ गेल छलै अहाँके जगह पे, हम पता नहीं अहाँ समझ के कथी कथी बोल देली, कुछ समझ में नहीं आवे। ई की बाजि रहल छियै? हाँ। हमर बहिन तऽ हमरा रूम मे आबि नहि सकै छै। आके बैठल छलै अभी अभी, ओकरा हम भगलियै डांट के, एक थप्पड़ देलियै, कहलियै कि भाग यहाँ से। अहें बोले नहि आबै हमरा बहिन के। हम अहाँके बहन के कैला बोलाबे? अहें बताओ, अहाँ से झूठ बोलबे हम आइ के दिन में? आइ के दिन में प्यार करल जाए कि झूठ बोलल जाए? हाँ तऽ बोलू ने, कथी कथी लेलियै हम? किया तऽ हमरा अहाँके आइ पहिला मिलन और पहिला रात और पहिला सुहाग राति छै। अहाँके लेल एगो स्मार्टफोन लेके आयल छी। देखू, ई अहाँके लेल हम नयका फोन लेके आयल छी। धुर जाओ, ई फोने लऽ कऽ अयलहुँ? और की देबै? किछु आओर लैतियै रहए ने विशेष, किया तऽ हमरा सहेली सबके सोनाके जे छै से बहुत चीज देलकै हन। अच्छा, एक बार हार अहाँ सब। अपन मुँह तऽ देखाउ। नहि, एखन नहि देब, लेकिन अहाँ करार करू जे अहाँ फेर बादमे देबै हमरा। अहाँ जे कहबै हम अहाँके से ला देब, की बुझलियै? अच्छा ठीक छै। कते सुन्दर हमर कनिया छै। कथी कहै छलियै हमरा बहिनके? हम सुनलहुँ जे दूध दूध अहाँ बोलै हाँ, तऽ छलियै। वही कहै छलियै कि हमर दोस्त सब की कहै छलै हाँ। कि सुहाग रात के दिन में अपन कनिया के पहले मुँह देखे के ओकर बाद फिर ओकर दूध पियल जाए। अच्छा से बात। हाँ। अहाँ आइ सोहाग रातिमे दूध पीबै? हाँ हाँ। ठीक छै, हम इच्छा भरि पूरा मन भरि से हम दूध पिया दै छी। हाँ। लेकिन हम दूध लऽ कऽ आबै छी, एतै अहाँ रहू, ठीक छै ने? हे भगवान, केहन हमर कनिया है! कहलिए एकर दूध पिए के और ई कहाँ चल गेलै, कोन दूध लाबे चल गेलै, कुछ समझ में नहीं आवे। दुनू बहिन बता भऽ गेलै। हयो, वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।